भारत के नया संसद भवन, अपन सबहक उम्मीद के नया घर, अपन संविधान के सम्हारे वाला के लेल एहन घर जते 140 करोड़ हिंदुस्तानी एक परिवार अछि। इ नया घर एतेक बड़का अछि कि ए में देश के हर प्रांत, प्रदेश, गाम, शहर कोना-कोना के लेल जगह अछि। ए घरक बाही एतेक चौड़ा अछि कि देश के हर जाएत प्रजाएत सब धर्म के लेल प्रेम अछि। एकर नजर एतेक तेज अछि कि देश के हर नागरिक के देख सकैत अछि, जान सकैत अछि और ओकर समस्या के पहचान सकैत अछि। एहि ठाम सत्यमेव जयते के नारा स्लोगन ने विश्वास अछि। अशोक चक्र के हाथी, घोड़ा, शेर आर खंभा लोगो ने इतिहास हर ओ इंसान जका हमरो जकरा भारत और ओकर तरक्की पर गर्व अछि, हमरो इ पार्लियामेंट के तस्वीर देख के अलगे खुशी भेट रहल अछि। एहन हिंदुस्तान जे कल्चर और हेरिटेज में सबसे आगू रहल अछि, आब अपन प्रोग्रेस से अपन तरक्की से पूरा दुनिया से आगू बढ़ रहल अछि। इ हमरा लेल और अहू लेल पूरा भारत के लेल बहुत गर्व के समय अछि। और बहुत-बहुत धन्यवाद माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के। वंदे मातरम।